अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में जन स्वराज के जिला कमेटी के घोषणा कयल गेल। बिल्टू सहनी के जिला अध्यक्ष बनायल गेल हन। बिहार में बदलाव के लऽ पिछला 18 महीना से पदयात्रा कऽ रहल चुनावी रणनीतिकार प्रशांत किशोर जनसुराज मुहिम लगातार हुनक ई मुहिम विस्तृत रूप धारण केने जा रहल अछि। जनसुराज के दरभंगा जिला के कार्यकारिणी के गठन कऽ देल गेल हन। जनसुराज 17 मार्च रविवार के आधिकारिक सूची जारी केलक, जाहि के अनुसार सदर प्रखंड के पूर्व प्रमुख एवं जिला के नामी अधिवक्ता बिल्टू सहनी के जिला अध्यक्ष बनायल गेल हन। मिथिलांचल में 2 दशक से किसान और गरीब के हक हुकूक के लड़ाई लड़े वाला जाले के मुखिया संघ के अध्यक्ष सुशील मिश्रा के प्रधान महासचिव के जिम्मेदारी सौंपल गेल हन। वरिष्ठ प्राध्यापक एवं शिक्षाविद प्रोफेसर सुरेंद्र मोहन यादव के सभापति के जिम्मेदारी देल गेल हन। दरभंगा जिला परिषद अध्यक्ष चुनाव में जनसुराज की ओर से अहम भूमिका निभावे वाला जिला परिषद सदस्य प्रतिनिधि हबीबुल्ला हाशमी एवं जिला परिषद सदस्य धर्मेंद्र झा के जनसुराज जिला अभियान समिति के संयोजक बनायल गेल हन। कुशेश्वर स्थान एहन दूरस्थ अंचल से संबंध रखे वाला हाईकोर्ट के वकील पुरुषोत्तम कुमार के मुख्य प्रवक्ता बनायल गेल हन। ओतहि सिंहवाड़ा प्रखंड के पूर्व प्रमुख आरती देवी के महिला जिला अध्यक्ष नियुक्त कयल गेल हन। युवा जिला अध्यक्ष के जिम्मेदारी सिंहवाड़ा प्रखंड के तेज तर्रार युवा मुमताज अंसारी के सौंपल गेल हन। जिला किसान अध्यक्ष हायाघाट के दिनेश भगत के बनायल गेल हन। जनसुराज जिला संरक्षक समिति में बेनीपुर के विष्णुदेव पासवान, हायाघाट से मोहम्मद शोएब, दरभंगा नगर से doctor Manoj Kumar, doctor RB Khetan, doctor Pawan Kumar Chaudhary के जगह मिलल हन। हायाघाट मुखिया संघ के अध्यक्ष राजकुमार चौधरी के दरभंगा सदर अनुमंडल के अध्यक्ष तो होते बेनीपुर सरपंच संघ के अध्यक्ष रमाकांत यादव के बेनीपुर अनुमंडल के अध्यक्ष बनायल गेल हन। बैद्यनाथ यादव बैद्यनाथ मुखिया के बिरौल अनुमंडल के अध्यक्ष नियुक्त कयल गेल हन।